अरे तो ही बुड़बक छी। की बुड़बक छी तू कह? ओकरा जे चाही से दै छी। हाँ रे, सब चीज झोरा झोरा आनि कऽ देलियै अरे हन। बुड़बक, पहिले बात सुन। ओकरा भोकना मशीन के जरूरी छौ। बात समझली? के कहै छौ घसीटना? सब दिन मेकअप कऽ लै छियै, तैयार भऽ जाइ छियै, आ ई टाटी वाला बिल्टुआ साला कोनो कर्मके के नहि छै। अखन कतऽ गेलै हन कतऽ नहि, सब दिन माथा पगलाबैत रहै छै। लिपस्टिक लगेलहुँ, बिन्दी लगेलहुँ, साला रोजके रोज तैयार होइ छै। ई बकलल हा बिल्टुआ कोइ कर्मके के नहि छै। कहलहुँ आन तऽ सुनलक भाँग, कहलहुँ कुछ तऽ कयलक कुछ। साला अपना ही दिमागसँ ओ चलै छै, हमरा दिमागसँ चलबै नहि। हमर बाबुओ केहन बुड़बक रहै, कुछो देखलकै नहि सुनलकै, आ ई बकलल हासँ हमरा बियाह कऽ देलकै। आ की बात छियै, बड़ा प्यारसँ बोलाबै। हँ, आबै छियै। सुतल कहाँ छियै, बैठल छियै, मोबाइल छै। हँ हँ हँ, आबै छियै। तऽ की करियै, खुलल नहि लगा कऽ नहि रखबै तऽ ओना। बाप रे, अहाँके तऽ तते डर होइत रहै एना ककर हमरा डर नहि होइ छै। एना लोक डराइ छै? देखियौ, हम बाजार से की की लेलियै। हँ, की लेलियै? सब मेकअप के सामान। अच्छा, चिक्कन नेट चिक्कन लगाउ। देखियौ, हम कते नीक नीक सामान सब लेलहुँ अहाँ लए। सबसँ पहिले की लेलहुँ जानै छियै? देखाबो। देखियौ, ई अधर्मी कुल पाउडर। ई बकलोल कहीं। आब कथी लेलो तोरा? हमरा बुझाइ तोरा तऽ आओर की नहि करतो रे। हम अहाँ लए एते चिकन चिकन चीज लेलहुँ, आ देखियौ, हम अहाँके देखलहुँ केन दाँतमे कतौ कतौ लागल तऽ देखियौ, मुँहके दाँत मांजल। कनिया छै कि की? हम कुछ कहलहुँ तऽ ई कहलक कुछ। आ देखियौ, अहाँके आओर गोर होइले लेगमी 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 के देखियौ। हमरा नहि पसन्द यऽ, फेकू ने। कहलकै दोकानदार, तोहर बढ़िआँ बढ़िआँ चीज दै छियै, कनिया खुश भऽ जेतै, तऽ भैंस मुँह लटक। बुझाइ तोरा तऽ की नहि करतो। अच्छा, एगो चीज पसन्द हैत ने? देखियौ, हम कते चिकन जुड़ा लेलहुँ हन। देखियौ, लगा दै छी। बाप रे बाप! हाँ, ई चीज पसन्द है। हाँ, बड़ चिकन लागे ने। ई लऽ के दिमाग देलक यौ? हम दोकान गेलियै ने अप्सरा स्टोर, हमरा जतेक चिकन चिकन पसन्द भेलै, हम कहलियै, हो, हमर कनिया बड्ड सुन्दर छै। आ हम जाइ छी कुछो लऽ कऽ तऽ कहलक, हमरा आओर सामान चाही, हमरा आओर सामान चाही। हम साला परेशान छी ओहि दिनसँ, हमरा पता नहि दिमाग नहि। हम ताहि दुआरे कहलियै, दोकानके जते हेतै धर्मी कुल ढोरबा कुल है। देखियौ, इएह वाला लाल यहाँ लगबै छियै ने। मगर ठीक नहि यऽ, ई डुप्लीकेट दऽ देलक हँ। हे भगवान! फेकू नहि कऽ, हमरा पसन्द। छोड़ू, आब हमरा बात खतम कर। एतेक सामान हम कीन कीन कऽ लाबै छियै, तैयो अहाँ हम जे कहिया मांगै खुश छी से हेबै? तऽ अहाँ दै नहि छी। आब हम की आनि कऽ दियै कि आलू प्याज आर सधि गेलै। अच्छा, हम जाइ छी आब। जे अहाँ कहै छी हम हम बुझि कुछ गेलियै। और मांगै छी अहाँ से। हम बुझि गेलियै, हम बुझि गेलियै अहाँ की मांगै छी, हम बुझि गेलियै। बकलोला बकलोल के बकलोले रहि गेलै, कहियो नहि दिमाग भगवान देलकै। कम से कम कनियो तऽ दिमाग देतै जे हमरा की कहैया कनिया। साला लोकके घरवला के देखै छियै, बैठै छै, प्यार करै छै, मोहब्बत करै छै। साला ई कमीना बकलोल अलटरहा बिल्टुआ, नामो बिल्टुआ आ करनियो ओहने। आइ की के एकरा खुशी छै भगवान हो? दिमाग आर लागै छै घसकि गेलै, कुंडी खुलि गेलै। देखियौ, आइ बहुत चुरा लेलियै हन, पूरा किराना स्टोर उठा लेलियै आइ। आब तरीके खत्म। आब तऽ अहाँ आइ खुश भऽ गेलै। आइ देख लियौ। तोरा फालतू सामान से हम खुश। ए भगवान, हम देख लियौ, पूरा बाजार लऽ एलियै। ई पहिले अहाँके चाय पियै लए, देख लियौ, लऽ एलहुँ। देखियो हम टाटा निमक लऽ के एलियै। तू अपना कलेजी में ठुस लिहा ई टाटा नमक आ पाटा नमक। हल्दी पाउडर। फेंका नहीं को जा, हम नहीं लो। ई धनिया पाउडर। तू अपना कहियो तो कहियो कि मुंह में ना, मुंह में, मुंह में, मुंह में ठुस ले, चला। काका जीरा। काका जीरा तो अपना दिमाग में घुसा ले, हले। अते आलू प्याज सब आनि कऽ देलियै, आब आब की देब? अरे सुनो ने, तो बना के खा ले, कने जाओ नहीं कतो। भगवान हमरा की कपार में के देलकै, देखी के सब फेंक देलकै। दिमाग ने तो तोर की न कर। मां बाकलो। सब फेंक देलकै। केना कते महग के आलू प्याज टमाटर हम सब लऽ के एलियै। या खा ले बना बुझलियै। अपना की आब माथा में छै एकरा भेल, हमरा समझ में नहि तू आबै। अपना दादा के कलेजी में उड़ दियो। अब चाय बना के तू अपना बाबू के पिया दू। पागल कहीं के, दिमाग होने छै कनियो के। समझा समझा के हम थाकि गेल, समझा समझा के थाकि गेल, मगर ई ई बहिन चोदना नहीं मानती, ई साला फैशन वाली कनिया छियै, एकरा घर से लिट्टी समोसा आनि कऽ देबै, खुश भऽ जेतै। जाइ छियै, रह, आबै छियै, आबै छियै आब। जा भागा जा। देखियौ अब कीन कऽ लेलियै गर्मी समोसा। दैया दैया, ई कला कुत्ता लगले छौ। आ देखियौ ने की लगै ऐसे, देखियौ ने, देखियौ। की लेली समोसा? हाँ। मैं खाली तपना। पागल कहीं, तू है खुश ला, तू है खा ला, हमरा नहीं खाया। चला कहलो कुछ आ कहलो कुछ, हम कहलिए कुछ तो ई समोसा लऽ। चौदह हम खुशी से पागल भेल छियै, हमरा भगवान एते तू अपने सुंदर खुश कन्या रह। देलकै, हमरा की कपार में कस चाटि देलकै। और खुश दिया, और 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 खुश दी ना, ला जा के फेंक दो, हम नहीं खेबै। की करियै हम भगवान, हमरा समझ में नहि आबै। बाकल हो कहीं। कटला। हाँ। देखै छी इएह गाड़ी लगी अबरी लगन में बजाबै ले, देखै छी श्री राम जानकी लाइव शो। बाप रे, बड़ी चमकै छौ रौ। अरे एक नंबर ले लिया, अबरी छै से पूरा लगन में अपने धमाका चलता है। हमरो दूगो ठीके। धिया पुता छै बियाह में छौ, तोरे गाड़ी करबो। हमरे गाड़ी ले जेबी ने? हाँ, पक्का? पक्का। हमे डांस अभिये से करू बुक कर ले, पीछे से। कियाकि जानै छी कि हमर गाड़ी एते बढ़िया छै हाँ। कि हाँ लोग बुक करते रहे छै। लेकिन गाड़ी मस्त छौ भाई, गाड़ी एकदम मस्त छौ। अरे तोरा की भेलो रे बिल्टुआ भाई? की कहियो आँय? बड़ी तकलीफ छौ हमरा। से की अरे? से ने एते ठंडा में तो दोलैया ओढ़ के जे घूमै छी, से नया नया कनिया भेलो, जब कनिया से मजा मारबी कि यहाँ से ने रजैया ओढ़ के की करै छी ने अरे घूमै छी? बिल्टुआ एक नंबर के अथी छै। अब बताउ तऽ। नया बियाह भेलै हन, जैते कनिया लगन के एन्ने एन्ने घूमै नया छै। बियाह पुरान बियाह की करबी? की भेलौ? चोद हमर कपारे जल। की? रे तोरी के। आइ तऽ लिट्टी चोद हम एक दिन बियाह के कैलियो। हाँ। उ पता नहि साला तेत फैशन करै छौ, तेत तोहर फैशन। कनिया? हाँ। की कहै छौ? पाँचो तेत सुन्दर छौ आ तेत फैशन करै छौ। हम कहै छियै बहिनचो गोर छै तऽ आओर एकरा की आनि कऽ दियै? सारा अगबे रंग के पाउडर रे, क्रीम रे, केक झोरा आनि कऽ दै छियै, सब लऽ कऽ फेंक देलक। अरे तू ई तऽ बड़ी गड़बड़ छौ रे। तू ई खुद बुड़बक छी। हाँ। आब एहिमे हम की बुड़बक छै? देखी एक अरे दिन ओकरा लेलियै- जे चाही तो देबे नहि करै छी तोरा। ए पागल, तैने हम राशनो पानी के वही टाटा निमक रे, जीरा रे, बुचा अरे टमाटर टाटा निमक जीरा लए कऽ खाना थोड़ी ने बनेतै, पहिले बात सुन। राति कऽ दै छी रे ओकरा खाय ले एतेक चिक्कन से समोसा लेलियो, शौक से एकदम नाचैत एलियो जे आइ खुश भऽ जेतै समोसा आर खा। देखियौ समोसा खा कऽ जे सौंसे लऽ कऽ हमरा उके बुके। अरे तो ही बुड़बक छी। की बुड़बक छै तू कह? ओकरा जे चाही से दै छी। हाँ रे, सब चीज झोरा झोरा आनि कऽ देलियै अरे हन। बुड़बक, पहिले बात सुन, ओकरा भोकना मशीन के जरूरी छौ। भोकना मशीन? बात समझली? के कहै छौ घसीटना? जखनी जेबौ हाँ। कतौ की हमरा दिअ, हमरा पूरा दिअ। अरे भे गेलै कटला, ओहे बात छै। पहिले सुन सुन, तो जो घर आराम से आ कनिया के मोटका भोकना मशीन दऽ दिहे, तोर देखिए कनिया एक बार में ठीक भऽ जेतौ। पक्का? पक्का गारंटी छौ हमर। खूब प्यार करतो। एकदम ठीक भऽ जेतौ। खूब प्यार करतो। हाँ। ठीक छै। ठीक छै, बुझले बात। पूरा मोटका भोकना मशीन एकदम। आ सुन, भोकना मशीन सुइया देबही। देखी हम गाड़ी निकाललियै रे श्री राम जानकी लाइव शॉप। आ एहिमे की और छोड़े ने उ धिया पुता के। आ बेटा बेटी हो तो हमरे गाड़ी लऽ जेबही। नहीं भाई, अपना प्यार करने लगली। हम जरूर जरूर तोरे पक्का। गाड़ी बुक करबो पक्का। जो है प्यार करतो तोरा। कनिया भोकना मशीन दे दिए आ ठीक भ जेतो तो हमरा से मिले ली एक बार। काल्हि कहबो। पक्का? हाँ। ठीक छै, जो में कहऽ पड़तो। जो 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 मस्तीये में रही है जो। अरे देखै छी बड़का बिल्टू अहाँके नहि कह देगा। आब आब धिया पुता हेतै तऽ भोइ जेतै। जाइ छै गाँव मोटका मोटका आइ तबै सारके बिल्कुल आइ खटखटा कऽ मिलेबै। आइ जेबै चुप्पे चाप प्यार दाबि कऽ आ जते एकरा देहके दराज, बदन दराज, माथा दराज, सर्दी जुकाम पीछे आइ हम पूरा क्लियर कऽ देबै। आइ 2 साल हमर सब बात सारके आइ चुप्पे चाप जाइके छै। आइ सुतलियै छै, चुपचाप हम तऽ छै आइ कुछ खुश का करेंगे। आइ एकरा पूरा तबियत है खुश कर। No, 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 no. भाई तो सुइया छूट गेलै यहाँ। भाई भाई सुइया छूट गेलै, भाई तो सुइया छूट गेलै, सुइया छूट गेलै, सुइया छूट गेलै। अरे भाई जो भाई भाई सुइया छूट गेलै। भाई भाई सुइया छूट गेलै, हम सुइया मारि देलकै टटीबा के, कहियो ने दिमाग